मिथिला। आइ हम आयल छियै श्री बाबा मुक्तेश्वर मंदिर अपन भायके कबुलाके घंटी टंगाबै लए। और हम जाइ छी पोखरिमे पैर हाथ धोइ लए। और ई बहुत बड़ा और गहरा पोखरि छै, तऽ सम्हलि कऽ जायब सब गोटे। तऽ हमसब जाइ छियै, हम, हमर भाय आओर हमर मम्मी पीछा पीछा आबै छै। आओर ई देखियौ, अहाँ देखिकऽ अनुमान लगा लेब हैब कि कते नीक, बड़का आओर कते गहरा पोखरि छै। आओर ई नीचा पिच्छड़ छै, तऽ हमसब नहि जाइ छियै, ताहि लऽ कऽ मम्मी एतै तऽ हमसब पैर हाथ धोबै। आब मम्मी आबि गेल छै। हम तऽ पैर हाथ धो लेने छियै। आब हम मतलब आब हमर भाय आओर हमर मम्मी पैर हाथ धोतै। देखियौ, हमर भाय उतरैसँ डरै छै। डर तऽ लगतै ने, कनि पिच्छड़ छै। लेकिन हम सोचने छलियै कि ने कनि ने कनि छोट आओर कनि कनि तऽ मतलब गहरा नहि, कनि कम गहराइ पोखरि हेतै तऽ हम नीचाँ उतरि जेबै। लेकिन केना उतरतियै? ई तऽ पिच्छड़े आबि गेलै बीचमे। हमसब जाइ छियै आब। बहुत बड़का बड़का सीढ़ी छै एतऽ। आओर ई देखियौ, ई देखियौ, कते बड़ा एंट्रेंस गेट छै ने। एहि साइडसँ गली छै, एहि साइडसँ आयब तऽ एंट्रेंस गेट सामने भेट जायत आओर ओहिके बगलमे पोखरि। आओर ई देखियौ, कते नीक कम्फर्टेबल बनेने छथिन सब बैसै लए, बहुत कम्फर्टेबल छै। आब हमसब जायब अन्दर। ई हमर अमन भैया छथिन, व्हाइट शर्ट, आओर हमर मम्मी आर। आओर एतऽ पीछा हमर मम्मी गेलै गेलै गंगाजल भरै लए। आब देखियौ, मम्मी गेलै फेरसँ, हमहूँ गेलियै फेरसँ मम्मी साथे। आओर एतऽ बहुत सारा भगवान सब छथिन, जेना नन्दी जी, महादेव जी, हनुमान जी, पार्वती जी, भगवती, राम जी, फेर आब की की नाम बतैलियै, बहुत सारा छथिन। मतलब अहाँ अनुमान लगा लेब कि 10-15 तऽ छथिन। ठीक छै, आब ई देखियौ, हमसब, पप्पा तऽ अन्दर चलि गेलखिन आओर अमन भैया गेलखिन ओतऽ नन्दी जी, ओतऽ बहुत बड़का कुआँ छै। आओर एतऽ हमसब आबि गेलियै, अन्दर आबि गेलियै। आओर आब हमसब जायब अन्दर महादेव मन्दिरके आओर आब हमसब लगायब टीका। ई देखियौ, हँ, सब गोटे तऽ टीका लगा लेलखिन, आब हम लगेबै। लगा लेलखिन आओर आब हमसब जाइ छियै अन्दर। ई देखियौ, बहुत बड़का छै ई, मतलब बहुत बड़ा मंदिर छै। एहिमे शिवजी तऽ छथिन, ओहिके साथ साथ बहुत सारा शिवजीके साथ जे भगवान सब रहै छथिन ओहो छै, जेना शेषनाग ओहो रहै छथिन ने, ओहो छथिन एतऽ। आओर एकेटा नहि, चारि पाँच, बहुत सारा भगवान सब छथिन। बाप रे बाप, हम कहलियै ने, अहाँ अनुमान लगाउ, 10-15 भगवान तऽ हेतै हेतै। आओर आगाँ हमसब जाइ छियै। आओर हम अहाँ सबके बता दी कि ई मन्दिर बहुत भव्य, बहुत बड़का मन्दिर छै। आओर आगाँ हमसब जाइ छियै आब हमर भायके पूजा करवाबै लए। भायके पूजा तऽ होइ छै, हमसब जलो चढ़ेलियै। आओर आब हमसब आबि गेलियै पार्वती मन्दिर, पार्वती जीके मन्दिर, जे हमसब पार्वती जी नहि कहै छियै, हमसब कहै छियै भगवती। हमरा सबके एतऽ भगवती जी बहुत उच्च होइ छथिन। आओर हमरा सबके एतऽ नहि, पूरा मिथिलामे भगवती बहुत उच्च पर होइ छथिन। आओर ई हम आबि गेलियै आओर ओतऽ बैसै लए छै, ओतऽ हवन तवन होइ छै। आओर देखै छियै कते बड़का मन्दिर छै, कते भव्य मन्दिर छै। आओर ई देखियौ, कते सब, बहुत सारा गाछो छै एतऽ। देखियौ, पूरा मतलब बहुत नीक छै। आओर आब हमसब जायब अन्दरो। आओर हमरा देखियौ, हम कैमरा के तरफ आओर आबि गेलियै। ई छथिन पार्वती जी यानी भगवती। आओर अहाँ सबके तऽ पता यऽ, हमसब भगवती जीके कते सजा कऽ राखै छियै। आओर भगवतीके सजा कऽ राखऽ पड़तै ने, कियाकि ओ तऽ भगवती छथिन। आओर एतऽ हम हाथ ताथ जोड़ै छियै। आओर बहुत भीड़ छलै, बाप रे बाप। आओर ई देखियौ, ई हमर भाय जकरा हाफी आबै छै, कियाकि केथाईसँ देवहार बहुत दूरके रास्ता होइ छै ने। तऽ आब हमसब जाइ छियै एतऽसँ। एतऽ एगो टीका लगबै वला आओर छथिन, पर हमसब टीका लगायब नहि आब, कियाकि हमसब लगा लेलियै। ई देखियौ, हमसब जाइ छियै आब। ई पहुँच गेलियै हम एगो गाछ लग। हमरा ई गाछके नाम तऽ नहि पता यऽ, पता नहि की छै, लेकिन हमरा लगैए कि हनुमान जीके कोनो मूर्ति तूर्ति छै। आब हम आबि गेलियै राम सिया राम माँ जानकीके मन्दिरमे। आओर एतऽ राम, लक्ष्मण आओर माँ जानकी यानी माँ सीता तीनो गोटे छथिन। आओर ई देखियौ, गेटमे ताला मारल छै, लेकिन कोनो बात नहि, हमसब बाहरसँ पूजा कऽ लेबै। आओर एतऽ हमर रील्स तील्स बनाबै छथिन अमन भैया हमर मामाके मोबाइलसँ। हम बता दी कि एतऽ हमर मामा, नानी, अमन भैया, हमर पप्पा, मम्मी, भाय आओर हम आयल छलियै। आओर ओना कोनो नहि, केओ नहि आयल छलै। आओर ओतऽ बाइक ताइक लगेने छियै हमसब। आओर आब हम अहाँ सबके एगो चीज देखायब, बहुत मतलब भव्य चीज। बाप रे, हम तऽ अचानक, हमरा तऽ पता नहि की भऽ गेलै ई चीज देखैके बाद। देखाबै छियै, रुकू रुकू। ई छै पता नहि कोन भगवानके, हमरा पता तऽ नहि है, लेकिन सचमे ई रियल भगवानके पैरके चिन्ह छै। आओर ई देखियौ, ई छै हनुमान जी मंदिर। हनुमान जी पता है हमर भाईके फेवरेट भगवान छथिन। आओर हनुमान जी बड़ शक्तिशाली होइ छथिन। आओर एतऽ हमर मम्मी, हम। आओर एतऽ देखियौ, एतौ ताला मारल छै, लेकिन कोनो बात नहि, नहि तऽ भीड़ भऽ जेतै ने पूरा, ताहि लऽ कऽ बाहरेसँ पूजा करै लए ताला मारि देने छै। तऽ आब देखियौ, हमसब जाइ छी। आओर हम गेलियै आओर हुनका गोर लागि लेलियै। किनका? हाँ, शिवजीके फेरसँ। आओर ई नन्दी जी, हम अपन विशो मांगि लेलियै। आओर आब हम जाइ छियै। ई देखियौ, हम जाइ छियै आब। तऽ हम अहाँ सबके दिखा दै छी रास्ता। ओहि साइडसँ तऽ नहि, एहि साइडसँ। हँ, ई देखियौ, ओतऽसँ रास्ता छै ने, छै ने यौ? देखियौ, आब ओतऽसँ हमसब जेबै। आब ई पोखरि ओहिके साइडमे हम बतेने रहियै। आओर ई देखियौ, की भेलै हमरा साथे, बहुत अजीब चीज भऽ गेलै। हम आओर हमर भाय की केलियै, मन्दिरके अन्दर गलतीसँ, मतलब कनिके दूर अहाँ सबके देखायब, चप्पल पहिन कऽ चलि गेलियै। देखियौ, तऽ पंडीजी हमरा सबके मना केलखिन आओर हमसब ऊपर आबि गेलियै। धन्यवाद ई वीडियो देखै लए।